देख रहल हेबै जे अखन कंटिन्यू बनल जा रहल छै। लगभग 4:30 बाजि गेलै आओर अखन तक कलाकार शुरुआत केलथि और कलाकार जे छै 100 जे छै से एकरा बांटल गेलैए, यानी 100 थीम छै और 100 थीम में 100 थीम में जे छै से हर ग्रुप में एक लीडर छथिन और हुनका अंदर 4 गो जे छनि से कलाकार छथिन आ ओ चारू कलाकार आ ग्रुप लीडर जे छथिन ओ मिल कऽ हर थीम के जे छथिन से बनाबै जा रहल छथिन और आज 4:30 बाजि गेलै, अखन तक बना रहल छथिन, जे वर्ल्ड रिकॉर्ड होबे जा रहल छै। 2000 लम्बा मिथिला पेंटिंग बनावे के वर्ल्ड रिकॉर्ड मधुबनी जिला स्थापना दिवस के शुभ अवसर पर मधुबनी के मिथिला चित्रकला संस्थान में ई आयोजन कला संस्कृति विभाग, युवा विभाग आ उद्योग विभाग के तत्वाधान में करायल जा रहल अछि और एहि के श्रेय अगर देल जाय तऽ उद्योग विभाग, उद्योग मंत्री नीतीश मिश्रा जी के देल जेतनि, कियाकि हुनके द्वारा एकटा ई प्रतियोगिता राखैके विचार एलै आओर कला संस्कृति मंत्री आ सह उप मुख्यमंत्री विजय सिन्हा जी एहि आयोजनके सफल बनौला। ई सम्पूर्ण मिथिलाके गौरवान्वित करैवला बात अछि जे एके दिनमे 1000 कलाकार एकत्रित भऽ कऽ कहि सकी एकटा कुम्भ मेला जकाँ एतऽ भीड़ लागल छल कलाकारके आओर 2000 फीट लम्बा कैनवास पेन्टिंग जाहिपर 100 थीम बनायल गेल छल आओर हर ग्रुपमे बाँटल गेल छल आओर ओहि थीमके 1000 कलाकार एके दिनमे भोर 6 बजेसँ साँझ तक कंटिन्यू बनेबाक छल आओर ई सफल आयोजन एकमात्र मिथिलेटामे भऽ सकैत अछि जे ई सम्भव भेल आ मिथिला चित्रकला संस्थानमे एकरा आयोजित कयल गेल। जी, हमर नाम प्रतीक प्रभाकर अछि। हम मिथिला चित्रकला संस्थानमे कन्या आचार्य के पद पर कार्य कऽ रहल छी। कला संस्कृति युवा विभाग के जे प्रधान सचिव छथि आ हुनकर सबसँ पैघ योगदान छनि जे कि हमरा सबके एहि लायक समझला आओर ई कार्यक्रमके आयोजनके हमरा सबके अनुमति देला। एहि कार्यक्रमके आयोजन करऽमे उद्योग मंत्री आओर के बहुत पैघ योगदान छनि जेकि जिनके पहलसँ ई कार्यक्रम कयल गेलनि हेँ आओर हमर सबके जे उप मुख्यमंत्री सह कला संस्कृति मंत्री विजय सिन्हा सर छथि, हुनको बहुत पैघ योगदान छै कि हुनकर एहन तरहके सपना छलनि हेँ कि एहि तरहके कार्यक्रम एतऽ हुए आओर जाहिमे कि कलाकार सबके एक साथ लायल जाय आओर हुनका अलग अलग चीज सबके बारेमे जागरूक भी कयल जाय। थीम विशेष छै राम जानकी के ऊपर में भऽ रहल छै, वरमाला छै, बहुत आदमी राजा सलहेश के स्टोरी बनबै छै, एस सी एस टी वाला सब, तऽ सब प्रकार के स्टोरी यहाँ बनि रहल छै। पूरा सब प्रकार पूरा पूरा सब सब प्रकार के स्टोरी जकरा जे दिमाग में छै। बहुत गोदना पेंटिंग बना रहल छै। अच्छा, सब प्रकारक सब प्रकार के पेंटिंग भऽ रहल छै। कॉलेज के जते बच्चा है, बच्चा जते स्टूडेंट है, सब गार्डिंग में लगल है। ककरो पानी नहीं घटे, ककरो ब्रश नहीं घटे, ककरो रंग नहीं घटे, सब प्रकार से सब भिड़ल हुए। पूरा जे छै से सरकार के द्वारा ही पेंटिंग वगैरह सब कुछ देल। सब सरकार के तरफ से देल गेल छै, कला संस्कृति मंत्री के तरफ से, उद्योग विभाग के तरफ से, कुछ हमर मिथिला चित्रकला संस्थान सेहो सहयोग में छथि, सब मिलके प्रोग्राम। अच्छा, एकटा ई बात जानऽ चाहै छी जे कलाकार छथिन भोरसँ लागल छथिन, ओ अपन एकटा नीक प्रदर्शन देथिन मात्र या हिनका सबके किछु प्रोत्साहन सेहो देल जेतै? प्रोत्साहन देल जेतै सबके, सबके प्रोत्साहन देतै ताकि आगा ओ आर नीक जकाँ, हाँ, नीक जकाँ जुनूनके काम संग करे, आगाँ हाँ, काज करे। फेर एहन मौका फेर अबै कि फेर बढ़िया से काम कऽ सकै सब बच्चा। अच्छा, ई वर्ल्ड रिकॉर्ड होए जा रहल छै, कतेक नीक लागैया जे अहाँ सबके देख रेख मे ई भऽ रहल? हाँ, हमरा सबके बहुत अच्छा लागल आ बहुत संघर्ष, संघर्ष मनुष्य के जीवन है, तो सब बच्चा संघर्ष में लागल है कि हमर ई विफल नहीं हुआ। अहाँ सबके तऽ शुरुए से एहिमे संघर्ष छै। बहुत बड़ा संघर्ष है बुआ, 48 बरस संघर्ष केली तऽ पद परमेश्वरी पुरस्कार प्राप्त केली है, तकर बाद राष्ट्रपति पुरस्कार प्राप्त केली, तऽ ई सब संघर्ष जीवन है मनुष्य अहाँ सबके जते संघर्ष करऽ पड़ल, अहाँ के तऽ नहि बुझाय, आब ई बच्चा सबके तऽ ओते जरूर नहि करऽ पड़तै? नहि, एकर एकरा सबके नहि करऽ पड़तै? नहि, 4 आना बुझियौ। 4 आना करऽ पड़तै। 4 आना। मतलब विरासत में अहाँ सब दऽ कऽ जा रहल विरासत, हाँ। जेबै ना। हम सब मरब लेकिन सब दऽ रहल छी बच्चा सबके कला कि तू सब पीछा नहि हटिया और हमरे जकाँ पद परमेश्वरी। आब ई कलाकार सब जे एहि क्षेत्र में एता तऽ हुनका सबके जे छै नीक जकाँ आगा हुनका सबके जीवन यापन हेतनि और नीक जकाँ आगाँ नाम यापन बढ़तनि। होते। सरकार से हम सब अनुरोध कऽ रहल छियै कि जे बच्चा 3 इयर्स के क्लास कऽ रहल छै ओकरा सबके नौकरी होय, विभाग में मिथिला पेंटिंग में टीचर में बहाली होय, तबे ने कॉलेज आगे बढ़तै आ नाम आगे चलतै। वही में हमसब भिड़ल छी कि कहुना कॉलेज के बच्चा सब, स्टूडेंट जे है बच्चा सब, ओकरा सबके सबके मिथिला पेंटिंग में टीचर में भऽ जाय हरेक स्कूल।